रो बीच में लबर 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 नहीं कर, नहीं तो गुंडा। सबसे पहिल मिथिला वासी के बुढ़बा पुड़िया धिया पुता जर जवान आ नर नारी आ एहि गाम के जतेक भी कुत्ता बिले हुआ सब गोटे के दिल से स्वागत कऽ रहल छी। हम नेता ठकन दास ठाकुर। बाप रे रौ टिड़का, ई नेता तऽ अद्भुत बुझाइ छौ। पहिल बेर कोनो नेता अपन भाषण मे आदमी तऽ आदमी, कुत्ता बिलाइ के सेहो स्वागत कऽ देलक। रौ करिया, एहन नेता सबके वोट कोना कऽ दऽ दै छै रे जनता सब? बाप रे रौ टिड़का, जनता सबके एक बोतल दारू आ मुर्गा के झोर जँ मिल जाइ छै तऽ नेता के लेल वोट के अपन जान सेहो दऽ दै छै। यौ नेता, अहाँ ऑर्डर दियौ तऽ ई सार करिया आ टिड़का के हड्डी पतली एक कऽ दै छी। रौ तू सब चुप भऽ जो रे, रे नहि तऽ एतेक जनता मिल कऽ ने रे, रे तोरा सबके चटनी तऽ बनाइए देतौ आ साथमे हमरो रे। नेताजी, पिछला बेर के चुनाव में अहाँके वोट दऽ कऽ जितेलहुँ, मुदा पिछला जितला के बाद जे छै गाम घर दिस एको बेर हुलकियो नहि मारऽ एलहुँ। नेताजी, ई सार के मुंह बंद करू, नहि तऽ अपना सबके जे छै पूरा नंगा कऽ देत। रौ पिये, अरे तू सब चुप भऽ जो रो। अरे एते जनता जनार्दन सबके जे छै ने कुछ बाजे के मौका दही ने रे। यो जनता जनार्दन सब, पिछला बेर तऽ चुनाव जीत के गेल छलहुँ, मुदा हमर विरोधी पार्टी सब ने हमरा कोनो काज नहि करऽ देलक। बाप रे रौ टिड़का, एकरे कहै छै पैसा न कौड़ी आ बीच बाजार में दौड़ा दौड़ी। हमर कहै के मतलब एहन ठग नेता के वोट दऽ कऽ आ हिनका से आस केनाइ भैंस के आगा बीन बजेनाइ। यौ नेताजी, हम फेर से कहि रहल छी, हिनका सबके मुंह बंद कराबू, नहि तऽ अपना सबके पूरा नंगा कऽ देत। रे तोरा सबके फेर से कहै छोड़ू, रो बीच में लबर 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 नहि कर, नहि तऽ गुंडागर्दी के भाटा आ साँझ के दारू मौस सेहो काटि देबो। बाप रे रौ टिड़का, एकटा बात कहियो कि जे नेता एक बेर जीत कऽ कोनो काज नहि करैया हुनका दोबारा वोट नहि देबऽ चाही। जँ वोट देब तऽ विकास तऽ नहि, मुदा नेता के पेट आ परिवार के विकास जरूर हैत। यौ नेताजी, अहाँके फेरसँ कहि रहल छी, ऑर्डर दियौ ने, बहुत दिन भऽ गेल केकरो हड्डी पतली नहि तोड़ने छी। रौ बौआ रौ, रौ तू सब चुप भऽ जो ने रे। रे एतेक जनता जो रिसा गेलो ने रे, तऽ बुझाइ छौ दौड़ा दौड़ा कऽ ने दौड़ा दौड़ा कऽ मारतौ। रौ करिया, आब बुझाइ छौ एहि सबके ठकनाइ जरूरी छै। यौ नेताजी, ओहि दिन जे जनता सब पिटलक हमरा, हमरा बुझा रहल यऽ पूरा पाट पुर्जा ढीला भऽ गेल। अहाँके कोना बुझा रहल यऽ? रौ की कहियो रौ, रे बड दर्द कऽ रहल छै रे। रे की कहू, सार के बेटा सब ने एहन मारि मारलक, हमर तऽ धोती मे मोटा गेल छल रौ।